सखी सैया के जिराइत पर घास काट एलो सखी ससुर के जिराइत पर सिल्क वाला साड़ी पेढ़ी जेबै छठी घाट पर हर सिल्क वाला साड़ी पेन्ही जेबै छठी घाट पर। ये दियादनी, की ये दियादनी? एहि बेर छठ में ना हम सोचलिए कि सिल्क वाला साड़ी लेबै। ये हमहूँ सोचलिए कि एहि बेर बनारसी साड़ी लेब हम। हाँ। हाँ। आइए एगो बात, दुर्गा पूजा बीते है केना के दिवाली आ छठ आवे है से पतो नहीं ने चले है ना। से ठीके कहै छथिन। केना दिन बीत गेलै एते पतो नहि जल्दी। चलैत रहै कखन दिन भागि जाइ। से कहियो करबो चौथ भऽ गेलै आ 5-6 दिन में दिवाली एतै, हाँ। फिर छठ एतै, कामे काज भऽ जाइ अंगना आ घर फेर में ओहिके ना। बाद शाम चक्को अयतै। ओ शाम चक्क, शाम चक्क आई हा हे, कते नीक लगैत रहै सामा एना नहि खेलैत ना। बजथिन, एना शाम चक्को गाड़ी देतनि हिनका ओ भाई के। हाँ, सही कहै छियै। बुझलखिन? हाँ, हाँ, नहि हम अखन कहबे नै। हाँ। उ समय पर कहल जाइ छै। हाँ। कते नीक लगैत रहै ना? बड्ड नीक लागैत रहै। पाबनि तिहार के दिन होते काम काज रहते, केना के काम काज भऽ जाइ पते नहि चले। की कहै छथिन? हाँ, काम काज करते करते दिन पास भऽ जाय, पाबनि तिहार बीत जाय। छोट दिन भेलै। हाँ। बुझलखिन? आ फेर तब ये दोस्ती देखो ना सुतनी दाई के। ये सुतनी एको बारी। दाई, ये, हे, कते हे। घमंड भऽ गेलै। भौजी। ये, कोयला ते गुन्नी में महग भऽ गेली। की कहै छथिन, गोर लगै छै भौजी। ओ टोकलियो तऽ कहे गोर हाँ, लगै हाँ। छियै। गोर लगै छी, टोकली तऽ बैठो तऽ नहि तऽ साड़ी खोसि कऽ अथी कर दे। हाँ। अहिए, केहन भऽ गेली यहाँ? आ जहिया से बियाह दान भेल तहिया से भौजी सबके पुछबो नहि करै ये छियै। केहन भऽ गेलै, घर वाला मिलते ना भौजाई सबके भूलि गेलै। सही चिन्ही भऽ गेलै, सही जाउ चिन्ही। भौजी, अहाँ सब की बात करै छी के? सही तऽ कहै छी, हँ, ये सामने से गुजर रहल छली ग। आ एको बार टोक टाक नहि। कहिया एलै महारानी सासुर सँ? की कहू भौजी, आ परसू एबे केलियै। परसू एलियै? हाँ। हम छठ माते रहबै ना? परसू छठि एलै, दिवाली एको बार कहलियै, निकललै घर से ई। सॉरी भाई, एक बेर आइलिए मिले ला कि जाइ छी भौजी से सब मिल लै छी। हमर भौजी सब अंगना एबे नहि करतै, देखतै कथी जे एलै कि बुझो, नहि। हम सब भेलो कनिया मनिया तऽ हम सब केना जेबै? हम सब अहाँ के अंगना में जाओ, आ एक रोटी शोभा देतै। और से एगो कहियौ तऽ। बात करै छी भौजी दाइ, आ एगो बात, एगो बात ये सुतनी दाइ। हाँ। आ लेहमान एलखुन? हाँ भौजी, एलै मेहमानो। आइए तऽ लेहमानो कहिया के आयल छै, एको बेर भौजी सब से मिलेबे नहि कलियै। किया मिलेतै? लाज से निकले नहीं घर वाला सुंदर है, अपना सब जे पटा लेबै तै दुआरे। इएह बात के डर होय कम हमर भौजैया सब। भौजी सबके जे भैया है तऽ पटेतै कैला हमरा घर वाला के? नहीं, अहाँ के इएह बात के डर होय हन ना कि भौजी सब कहूँ पटा के राखि ने लिए क्या केहन बात दुआरे। करै छी भौजी? ये किया? हाँ। नंदोसी के बजाओ ने कनी, हम सब देखबै कनी हंसी मजाक कनि करबै अपन नंदोसी घर वाला जरा। के फोन करियौ ना। हाँ, फोन करियै। करियौ ना। मोबाइल नहीं है? हाँ भौजी, मोबाइल तो है। तो फोन करू ना। फोन करियौ ना तऽ कथी लए जाइ छी? बुझो। जेना बुझाय कि आ लग ऐसा के नोच के खा जेबै तै दुआरे। बात नहीं है, लगबै छी। सएह हम बात अभी। यऽ। धुर जाउ, सएह बात यऽ, तै दुआरे तऽ एना करि रहल छी। अहिना आबै ला आतै। कहै छै भौजी, फोन उठेबै तऽ हम नहि कहै करै छी छी। भौजी सब अहाँ के इंतजार करै। लिए नाम फोन लगा के दै छी, अहीं बात करब से होतै ना? अच्छा, अच्छा, ठीक, लाओ, लगाओ, लाओ, अच्छा, दै लगाओ, छी। लगाओ। लगल? हाँ, लिअ, उठा लिअ। हेलो। हेलो। सुतनी दाई के घर वाला? हाँ, हाँ। जुन्नालाल जी बोल रहे हैं? हाँ, जुन्नालाल बोल रहे हैं। हम आपकी पत्नी बोल रहे हैं। आप तो नहीं हैं, आप तो सरोजनी है। चिन्ह गेलियै? हम सरोजनी बाजै छी। कहली कि आउ ने कनी खेती तरफ। कतऽ छियै? खेती दिसन छी, घास काटे आयल छी, आउ ने अहाँके। खेलरा गाछी में? हाँ, खेलरा गाछी के बगले में छी, आउ ने। ओ, बगले में? अहूँ के कनिया आतै हम चाह पियै छी। ये चाह बाद में पियब, सरोजनी से बढ़ि के अहाँके लेल चाय है यै। ये चौरापट्टी वाली कहियो ना कि चाय तऽ बाद में गरमा। नहीं नहीं, हम सब चाय गरमा देब अहाँके। हाँ, कहियौ ना। चाय से बाद में गरमा, पहले आओ ना तऽ गरमा दै छी तीनू को मिल कऽ। ए ए ए ए, आउ ना यौ। मजा भऽ जेतै तऽ। तो जल्दी आओ ना, नहीं तो हम ठीक सब छै, हम चलि आबि रहल जायब। छी तऽ। ठीक है, जल्दी आओ, रखो। हाँ, राखू। हाँ सुतनी दाई। हाँ भौजी। अबे अहाँके राजा जी, हम चाय पिए छी। लिअ ना, जे अच्छा, कहली कहली जोता तीनू भइए को गेल। मिल कऽ गरमा देब तऽ कहिए आब तऽ और मजा एतै। कहली की चौरापट्टी वाली की? अइते ने हिनकर दुल्हा हाँ। तऽ बढ़िया से ओकरा एते सुंदर से हंसी मजाक करबै कि याद रख। खातिरदारी आइ तऽ पाहुन के एहन के करबै मजे हंसी मजाक के जिंदगी भर याद रखतै। सर नहीं चड्डी आइया। खोल के भाग गेल तऽ हमरो नाम चौरापट्टी वाली ने। हमर भौजी सब लेकिन एक बात बड़ खेलाय रहे, केहन बमा पूरी। उदाम भऽ गेलै। उदाम भऽ गेलै, के छियै यार? बम्मा पुरवा लियौ ने तऽ से के बम्मा खोल देतौ। हट, देखै छियै भौजी तऽ हमरा मारै। ओए सरकार आगे आओ। पीछे से काला की कर रहे हैं? स्कैन देखै छलहुँ अहाँ सबके स्टाइल केना मारै छी। ओ स्टाइल देखले नहि छियै केना से। स्टाइल मारै छियै? केना हमरा के मारै छै स्टाइल, जेना हीरोइन सब मारै छै तेना। अयो, हमसब हीरोइन लगै छियै? ई दुनू टॉप लागै छै हीरोइन। कोनो हीरोइन से कम छियै की? ई हीरोइन कनि बढ़िआँ लागै छै, अहाँ बूढ़ भऽ गेलियै हीरोइन। भैयो, एहन बात केला कर छै हमर भौजाई एहन होइतै, देखियौ कते पीछा पड़ैत। दूरे ना भेलियै, केकरो से दूर ना भेलियै हँ। तबो मोन होइया दूर नहि भेलियै तऽ की करी? दूर तऽ भऽ गेलै। अखन हमरा जवानी आइयो। चढ़बे कैलै हँ। तनिको कन्या के छोरा के मन नहि करत रहै तनिको? ए, अहाँ सब नहि मिलै छलै तऽ की करी? बुझियो कान अहाँ सब नहि आय हमरा जरे मिल के की करबै अहाँ यौ? अयो, अहाँ नहि जते एगो बात कहै मोन छी। लगतै तते कन्या नहि मोन लागै। ओ हमरा सबमे कन्या मन मे नहि मन लगत। लगतै? आ कनिया में नहि मन लगै है, ऐसन कोन बात है हमरा सब में जे हमरा सब में अहाँके अहाँ बड्ड सब मन कनि लगैया? हर चीज में देखे में सुंदर। सार बीच में बैठू ना, बीच में बैठू ना। अन्ना कथी ला करै छी? ए, बैठू ए, ओतऽ नीक जकाँ। गुदगुदी लागै छै। कोला गुदगुदी लागै छै? आँय, चुपचाप ओतऽ बैठू। देखी देखी। भौजी, एना नहि करियौ एकरा, नहि तऽ गुस्सा भऽ जायत। कन्या के सामने मारै। अहाँके कोइला कोइला नहि करियै। आँय, कोइला डर लगे है? ए, डर नहि लागै। ये चरपति वाली उ गाना सुनले छियै? हाँ। सैया कोरा में सूत ओ सैया लइकन में सूत जाला कोरा में दिन के जोरा में। हे भौजी, अहाँ हमर साग मजाक उड़ाउ। संस्कार, अहाँके शर्ट बड़ नीक लगे है यौ, हमरा देबै की? हमरा होतै? बदला बदली कऽ लिअ तऽ। बदला बदली कर। उठ, अच्छा ठीक, रुक, उठ उठ, हमर ब्लाउज लऽ लिअ अहाँके अपन। हाँ, अहाँके शर्ट दऽ। आ, रुकू ना तऽ ब्लाउजो हम अहाँ देब ना। कनि चमकै छै। हाँ तऽ हमर हमहूँ कहाँ देब, ब्लाउजो चमकै छै? देब तऽ। अरे, ब्लाउज अहाँ पहिर लिअ और शर्ट हम सब पहिर लै छी। हाँ, उठू उठ उठ। हे, आ मार कनि। हाँ हाँ, तऽ ब्लाउज तऽ बेइज्जती भऽ जेबै, ब्लाउज बेइज्जती लेबै। भऽ जेबै। बेइज्जती किया होतै? मजा लो। रुकू ना। ए, अन्ना नहि करबै। बाप, हमरा बच्चा के। रुकू ना, रुकू ना। हमहूँ कऽ देब बात तऽ। छोड़ू ना, सुनू ना पहिले। देखी देखी। हटि जेतै। कथी फाटतै? बाप रे बाप। ई सब कतऽ भगबै कतऽ अब? आइयो तऽ खाली स्वेटर पहिरबै हम तऽ, पैंट नहि। पैंट नहि पहिरबै? खोलू ने दिली ना, पैंटो खोलत ए, ई सब ई सब। आ, तऽ बेइज्जती कऽ देलै हमरा। भौजी, मजाक। भऽ गेलै मजाक, आब छोड़ू ना। बेइज्जती, हे, घर पर नहि बेइज्जती ये तोरा पहिरबै, पहिरबै पहिरबै। हे, शर्ट पैंट हम नहि पहिरबै यौ। ओहो तऽ पैंट फटल छै। हमरो होइ छै खोलऽ। अच्छा, हमरा खोला सकबै अहाँ से? डर की सकबै ने, मारबै छियै तऽ नहि सकियै। हम हम के के रुकू ना कनि। अथी भजबै। कथी? बेइज्जती भजबै। कथी के बेइज्जती? कथी के बेइज्जती? बेइज्जती भजबै। लो, खार कर एकरा, ये बम्मा वाली, खार कर, खार कर, खार कर, खार कर, खार कर नहीं ये। तखन से एक जुग एना घास काटना यहाँ ही कर छै, यहाँ ही कर ला जाय तऽ। गेल छी की? आइ सरै गेल छी हम। ये चरपति वाली, हम जाइ छी। हाय, कतऽ जाइ छी? हम मार खेबै। तऽ की करू हम, की करू? अहाँ मार खाउ, अहाँ खाउ, मार खाउ, नहि खाइ या के मम्मी दूध दूध नून भाइ गेलै। आइ तऽ तोरा छोड़ देबै। पहिला क्या आबै छी? हम कथी? ब्राह्मणमा के साथे तू हाँ कर ले आबै छी। तो सुरहोजनी मजाक केलक छियै ने? अरे, आप क्या बोलिएगा? मजाक मजाक करने के लिए आए तब ना मजाक किया। हम ने मजाक एहन कर छिचा भेल। हम ने मजाक कर कर बहु मजाक कर। अपन घर दुआर छोड़ के या तऽ अहाँ एलियै हन मजाक तऽ करै। सुरहोजनी लगते नहि रहियै? हाय, सरोजनी निभाबै के या तऽ अपन घर पर निभाउ। हाय, अहाँ के छी हमर यौ? नहि डर नहि दिया छी। हमरा दिया नहि, नहि, डर नहि छै। डर पेट फुला दियौ से वला पैर कर छी अहाँ। जब अहाँ करै छी। कहले हम चलै छी घर। कतऽ? घर चलै छी घर। एको अथी, एको अथी अथी नहि हो। कथी? विचार नहि होइ हौ। कथी ला? किया कर कुटुम्ब के साथ तू मजाक कर छी? नंदोसी तऽ मजाक नहीं करता है। नंदोसी तोरा खेती पथारी में तोरा नंदोसी भेट। और तऽ घर में जाके मजाक करियै। पाट के तोरा कल को गई गांव घर के लोग सब देखा तो की कहते? तो हम अकेले मजाक केली, वो नहीं केलकै। ओकरा गैर खोल किया देली? क्या खोल देली गाय? ओकर वाला पैंट पहिरती है हमारे। बाप रे बाप। अब इएह दू दू मुट्ठी घास काटे छलियै या भर। आबे कन के तरफ पहिले तऽ आबे केलियै। मारत मारत सोझा हँसुआ के बेड से फुला दे। जाइ छी, हाय, जाइ छी। जाइ छी तऽ जायब कि हमरा बहू के क्या कहै छी? कथी हमरा बहू से ताप? बाय बाय चाचा, फेर मिलब। ए। अरे तोरी बहिनी जकरा तऽ बड़ होइया झाँटि के हम सोझे भगा गे मुगी कोन चक्कर चल हो मर्दवा से? हमरा कोन चक्कर चल हो? चक्कर? हाँ। ओकरा से? हाँ। पगला तगला गेली की? गे पगला हम गेलियै ओनाहिते में तोरा चुमा लेलकौ ओतऽ से। हम लऽ लेलियै, मतलब हम किया लेबै ओकरा से चुम? हाय, हम किया चुम्मा लेबै? पगला तगला फेर गेलौ अहाँ। फेर किया कहलकौ ओना एना किया केलकौ? तो नंदोसी है ना त्या दुआरे। नंदोसी तऽ हम तोरा भौजी के चुमा लेने हेबो ओना कऽ के। नहि, मारबो मारबो करब लेबै। तऽ तहन किया तू दोसर मर्दबा किया तोरा लेतौ? ई तो हम कहली लेला जे हमरा पर तमसाइ छियै। आँय, बेसी बकवास केला हटे जते एखन रहत तते बकवास कर। लेला लेला, हम मजाक करबे ना करबे ना करबे ना भगवती हम। अरे तोरी बहिन आना आना जाय बुझिए तो सब्सक्राइबर बाबू आहे सब कहियो तो हैं ई कोन छिचा बिचा। अरे बाद बनी का लोहन घास काटे ला त घास काट के घर जबे न यो आ की भाई दोसर मर्दबा के बजा लेते ये तो हानि करते।